दिए दीदी। हे सुभे। कनिया के दीदी ओ सुभे। सुभे। अइलै सुभा के लगना सुभे हो सुभे, अइलै सुभा के लगना सुभे हो सुभे। कनिया के भाभी सुभे। सुना यार ना, कनिया एगो के गाना। भैया सुभे। कनिया के मौसी ओ सुभे, गो ना गे। कनिया के मास सुभे, अइलै सुभा के लगना सुभे हो सुभे, अइलै सुभा के लगना सुभे हो सुभे। कथी कहै छलु हौ? कहे छलियो आइ गे एकर बियाह होए त एकरा घर में देख लिया बड़का लहंगा है, हमरा नहीं जींस खरीद देता तऽ कहीं ना एक बार। कुटमारी में आयल छी भैया हो, अपना घरे हम भैया के बियाह होतै अपना ना तब ओतऽ घिनायब दुनू भाई बहिन की। अच्छा कनी कही ना एगो खरीद। ए तऽ दीदी के ननद के बियाह छै, दीदी के मुँह फुलेले से पूछू ना। अरे तोरा कथी चाही कि रसगुल्ला चाही? हमरो साड़ी चाही यो। साड़ी चाही? तऽ बड़का भैया आए तऽ कहब अपन जीजाजी के। हाँ कह दियो जो। जीजाजी के कहियै जे हमरा हमरा किया नहीं किन, किया नहीं किनतै, जीजा अबै छी तऽ कहै छी। हाँ रुक ना। अब गेलौ कतऽ उ सार? हमहूँ कहबै एकरा लगा ना कनी जे मूर्ति के। भैया हो, कनिया के कुंभ पर पहिला की सुभे, कनिया के बाला की सुभे, कनिया कनिया के कुमार की सुभे, कनिया के बिहाल को सुभे, आएलै सुभा के लगना मा सुभे हो सुभे, है तू कनिया गाना। के सायो सुभे, कनिया के भतारो भतारो सुभे, कनिया के दूल्हा हो सुभे, कनिया के देखालो सुभे, आएलै सुभा के लगना मा सुभे सुभे। दीदी के वाह। हमरो बियाह होतै तै ना अपटन लगतै। हाँ। ए भौजी अहाँ एना नहीं करू ना, भौजी लगते ना। के ई ना भौजी अब अपना बड़का भैया से बियाह होती तब ना भौजी लगती है, ई तऽ बहिन के ननद छौ तऽ केना भौजी भेलो? तऽ आब एकरा दोसर श्याम भेटतै दोसर गाँव के। हे एकरा की कहे बाबा की के साली? हाँ बैठा बैठ। जी जा तऽ बाप जूता मोजा पहिर के बुझा जी छमर छमर पहिने से ओहिमे चश्मो एहिमे खोसि कऽ। हाँ तऽ की दुनू की कर रहल छियै? दुनू भाई बहन अपटन लगबै छी अहाँके अपटन बहिन लगाबै के। छियै। अपटन लगाबै छियै? हाँ जीजाजी। एते प्यार करै छी कि हमरो अपटन लगा देलियै? देखियौ बहिनो यहाँ छी तऽ ककरा लगबै? पैंट खोलू ने पछुआरा में लगा दै छी। के दीदी? की बात करै एहन छी बात अहाँ? नहि बोलू ना कि। ई कोनो बात भेलै? साली बहिनो के नहीं लगतै तऽ ककरा लगतै? हाँ उ लगतै लेकिन अहाँ कहू ने किछो। अहाँ कहै छियै सब जगह छोड़ के पिछियोरे में लगबै तऽ ई हंसे वाला बात सर सब कुटुम्ब के अहाँ लगायल टेंशन जाइ नहि लिअ। छै, उ तऽ शुक्र मनाउ जे हम अपना ओतऽ न छी। देखे देखी देखी हमरो लगाबै छै। अहाँ किया बचबै? हमरा अहाँके बियाह एते होतै बहिन ने तऽ लबलब हमरा किए होतै। करे? किया नहीं छोड़ कर ना, बहिन है दीदी है ना। हम अइला लबलब करै छी भाई रे, किया कि जीजा के बहिन के ऐसे भेटतै। ओ दूर के अरे भाई अरे केकरा नहीं मिले? आगे बहिन के ऐसे भेटत तै दुआरे अइ लबर लबर करै छी। आई गोरकी के मिलते है गोरका वाह। ए से करियकवा छी। करियकवा, हाँ। फोटो देखलु ना व्हाट्सएप पे आयल अच्छा रहे। देखिए अहाँ देखने ना लेकिन नाक नक्शा नहीं नाक देखलियै। नक्शा के ठीक छी। ठीक है ना? ना दीदी के नाक नक्शा के ठीक नहीं छै। आ कामो सेहे ना करै छै। कोन बात? दिल्ली मोड़ पे छोला भटूरा ठेला पर बेचै छै। हाँ छोला भटूरा वाला के बियाह। हाँ भटूरा खेबै रोज। पातर से आप फूल जैती छोला भटूरा अहाँ खाई। की समझे छी कि दुनू भाई बहिन मिल के एते बेइज्जती किए केले छियै? बेइज्जती केला ना करू। आ यहाँ के की कहै छै घरवाली कहा, यह घरवाली तऽ छिते। हाँ, घरवाली है। बहिने तऽ घरवाली ने भेल। के बहिन छै। कैसन बात बोली? टेंशन नहीं लू, अभी जाइ छी एकरा। टेंशन ना लिउ जीजा, आई अहाँ के बहिन के साथ भेंट के रहत। आज जे हो जाए, आई जे हो जाए, आई हाँ, मिल आई के भेंट रहत। के रहत, बुझली? आई बड़ी गदगद लगे, की बात है? गदगद न रहू। आ किछु देखलखिन हँ अहाँ? कुछ जरूर है। दीदी तू काला संग दै छै जीजा के गे? बहिन छियौ तोरो। तू तू हमर बात ले। देते ने संग। हाँ तऽ ठीक छै। उमर के सब भऽ गेलै? हाँ, उमर के पूरा। केकरा से के केकरा बियाह होय है? आ केकरा से के बियाह होय है? आयो ई बात नहीं पूछे में लड़का है के? देखियौ है, अहाँ टोल पड़ोस में नहीं रहै छी। एमहर बैसू, एमहर बैसू, बैसू ना। बैसू भुइयाँ में हम बैसू। खड़े रह दियो ना। हमरा जीजा के बहिन के बियाह छै तऽ अहाँ टोल पड़ोस के लोग छै, अहाँके नहीं मालूम या? नहीं मालूम तब ना पूछलिया। ई कोनो बात भेलै? ये दीदी हम भेलै से ना, एते आदमी दूगो मर्द है ओकरा से नहीं पूछलिए, हमर सालिए से किए पूछलिए बा? अच्छा लगले तो ना पूछलिया। ओ ई अच्छा लगलै। जीजा जी देखियौ, टोल पड़ोस के अहाँ जे छियै से हमरा जीजा के भाइये लगबै, तऽ हमरा जीजा के बहिन के ऐसे भेटतै से अहाँके बुझल नहीं? बताओ। आँय? बुझियो साली के अहाँके जाए नहीं दे। हाँ, यही हमरा नहीं ये जाने। दीदी हाँ, साय मतलब घर वाला। घर वाला रे। ई भाई जो देख रहा था कुछो मालूमे नहीं है, की सिखलिए एकरा? ओ हमरा भाई के घर वाला गाड़ी मतलब ऊ ना। हाँ। कथी को ओकरा भातार, भातार मिलतो इतना तोरा। नहीं पता है। अरे बा भातार ए मिलतो। जीजा जी, लेकिन दीदी उदास है। पता हाँ, नहीं। ओकरा किछो लेवे के मन छै, अहाँ नहीं कान देने होबै यही दुआरे। आहे बतैयो की लेते? कथी लेबी बाजी ना गे? बोलही ना। अब भैंसुर के सामने केना माथा उघार ले देखी ने। झाप ले, झाप। कथी लेबी? रसगुल्ला पेड़ा? नहीं यो। तो कथी? कथी लेबी बाजी ना? सोना के हार? नहीं यो। तो बोल। स्पॉन्ज लेते यो, स्पॉन्ज। अच्छा स्पॉन्ज। स्पॉन्ज लेबी? हाँ लेबी। आ जीजा उमर के तैयारी करू, लड़की के बियाह रहै छै तऽ ओकरा माथा पर अहाँ बहुते ऐसन जिम्मेवारी बात रहै छै। करै छी, कैसन भऽ गेल हमरा पतर सुटकी से शादी? अहाँ कते बढ़िया छी देखे में। हाँ से तऽ हम रसमलाइए जकाँ ना हो बोले ना हो बोले, देखियो। ओकरा हमर किछो दीदी- लेबै। हमरा ओकरा पेड़ा चाहिए, ओहि दुआरे नहीं पेड़ा। हाँ देखियो हमर साली कते सुंदर है, एकदम लाल लाल चमके है। लोग भागि नहीं जेतै। नहीं एना नहीं कहियो, नहीं तो हमहूँ डाका डाल ठीक देब। छै। नहीं तो बाप हम रे, इनका ना। केते केते इनका करैत टेंशन करैत छै। भागि जाइ छै लोग। ऊ तो बात की ना बात ना है। साली के लेके किया भगथिन? बाप रे, एते सुंदर हमर बहिन छिटते छै जीजा। देखू देखू ना जीजा बाहर। बोल। यो साली होय छै, कभी सालियो के लऽ कऽ भागि साली जाइ। मार मार के हमरा थौआ कह दे। ऐसा जीजा, थोड़ी हो यार। देखो का दो उमर माछ आबे वाला जाना छै। मछली है तो वहाँ बनाई। हाँ ठीक है तो हम लऽ के आबै छै ना रसगुल्ला के, टेंशन नहीं ला जा। देखियौ देखियौ गने, देखियौ गने, देखियौ देखबै। जानै छी दीदी। ने, गांव समाज में लड़की के शादी रहै छै, सबके टेंशन रहै छै। ये दीदी। हाँ। एहन ऐश्वर्या राय के दूसरा के हवाले कर छी तऽ हमरे दऽ देते रहा से नहीं होतो रहा? तऽ आँय? जे हम ही कऽ लेती ना। बहिन के बहिन के बियाह करै छै। बहिन लगतै के? ना बहिन के नाना छै। बहिन के नने तऽ के लगतै? हाँ तऽ बियाह सबसे बियाहे भऽ जाइ छै यौ। हमरो हो जात रहा तऽ ठीके रहत रहा। यहाँ लगन में देख लेब अहाँ। हाँ पर भौजी ले चलियो, नहाबे ले चलियो। लऽ जाओ। चलू। हो जा, हाथ धो के जा ना, तैयार हो ना। एना नहीं करू। दूरा पर देखबौ। चलू। दूरा पर देखबौ से तऽ होइ छै। अच्छा ठीक है, हम गाड़ी उड़ी बुक करके आबै छी। चलू चलू, नहा दै छी। सर है कॉल। चल रे बच्चा, तोर माँ भाई।